आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। प्राइम टाइम लाइव में स्वागत करै छी। आइ अपांगता भेल व्यक्ति सबके विषय में बातचीत करऽ जा रहल छी। विशेष कऽ कऽ प्रदेश नंबर 2 के जखन बात कयल जाय तऽ प्रदेश नंबर 2 में जे सन 2011 में जनगणना भेल रहे ओहि अनुसार 71,000 के करीब करीब संख्या रहल छै अपांगता भेल व्यक्ति सबके। अखन के बात करी तऽ संहिता एलै, स्थानीय तह छै, प्रदेश सरकार छै, तहिया की समस्या ई रहे कि अपांगता भेल व्यक्ति सबके जे समस्या सब छलै से काठमांडू धरि पहुँचाबऽ पड़ै छलै, लेकिन आब ओ समस्या नहि रहलै, आब लगमे सरकार चलि एलै। वास्तवमे अपांगता भेल व्यक्ति सबके कतेक सहज भऽ रहल छै तऽ हुनका सबके जे समस्या छलैए समस्या सम्बोधन भऽ रहल छै तऽ आइ एहि विषयमे चर्चा करऽ जा रहल छी। आइ स्टूडियोमे बजौने छी किरण पासवानके, ओ राष्ट्रीय अपांग महासंघ के प्रदेश नंबर 2 के अध्यक्ष छथि। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। अपनेके स्वागत छै कार्यक्रममे। धन्यवाद, नमस्कार। जखन केओ एकटा घरमे अपांगता भेल व्यक्तिके जन्म भऽ जाइ छै या जन्म पश्चात कोनो कारणसँ अपांग भऽ जाइ छै तऽ हुनकर जीवन तऽ एकटा पहाड़ भए जाइ छै, हुनका सङ्गे घर परिवारके सेहो विभिन्न किसिमके समस्या खेबऽ पड़ै छै। विशेष कऽ कऽ अपांगता भेल व्यक्ति सब के दिनचर्या कही दैनिकी जीवनमे केहन किसिमके समस्या भोगऽ पड़ै छै, एकरा परिभाषित कयल जाय तऽ की कहबै अपने? धन्यवाद अजय सर। सबसे पहिले तऽ अपनेके अपन टेलीविजन परिवारके हृदयसँ धन्यवाद देबऽ चाहै छी कि हमरा सबके अपांगता भेल व्यक्ति सबके के बारेमे किछु कहऽके जे मौका देली ओहिके लेल। अपने जे कहलियै जे अपांगता भेल व्यक्ति सबके जन्म पश्चात दिनचर्यामे निश्चित रूपसँ ओकरा सबके जन्म पश्चात अपनेके कठिनाइमे परिवारे लऽ से शुरू भऽ जाइ छै कि परिवारे लऽ से की शुरू भऽ गेल अपनेके कि अपांगता भेल व्यक्तिके बोझ परिवारे कहलक बोझ जिका बुझऽके बुझऽ लगै छै कि आब ई जन्म लेलाके बाद आब हम एकरा केना पोसब पालब, एकरा लेल कथी सेवा सुविधा सबके लेल ओसब तखनेसँ चिन्तित भऽ जाइ छै रे, बोझके रूपमे एगो देख रहल छै, परिवारे से शुरू भऽ जाइ छै ओकरा। तऽ अपनेके केना लगैए जे बोझ किया महसूस करै छै परिवारमे जखन कोइ अपांगता भेल व्यक्ति या जन्मसँ भऽ जाय या जन्म पश्चात भऽ जाय तऽ बोझ किया महसूस करै छै अपनेके? ओ नेपालके परिप्रेक्ष्य अपना सबके समाज मात्र देखल गेल छै कि आन ठाममे सेहो एहन अवस्था देखल गेल छै? एहन अवस्था अपनेके आन ठाममे नहि छै एते, लेकिन अपना समाजमे ई छै कि अपांगता भेल व्यक्ति सबके लेल जे अपना सबके जे जे होबऽके चाही सेवा सुविधा सब जे नहि छै, तऽ ओहि लेल हुनका सबके एहन लागल अभिभावकके कि ओहि बच्चाके लेल किछु हुनका सबके जानकारी नहि रहै छै कि कतऽ गेलासँ एकरा ई सब ई नहि बुझैत रहै छै कि एकरो लेल सेवा सुविधा सब छै, ओ जगह छै, से हुनका सबके जानकारी नहि भेलाके चलते बोझके रूपमे ओ सब बुझऽ लगै छै। मतलब राज्य सेवा सुविधा देने छै, देने छै, लेकिन की की छै से विषय के जानकारी जानकारी नहि भेला के चलते नहि रहै छै। जी जी, निश्चित रूप से ओ नहि रहला के चलते आब कहलक ओकरा हम कतऽ लऽ जाउ, केना के लालन पालन करी, ओ अपांगता भेल व्यक्ति कतऽ। ओहि ओहि मानेमे ओ सब कहै छै कि अपांगता भेल व्यक्ति सबके देखल जाउ तऽ ने अपांगता मैत्री अपनेके पूर्वाधार सब निर्माण नहि छै। जेना कोनो विद्यालयमे मानि कऽ चलल जाउ जे पढ़ऽवला होइ छै तऽ कोन विद्यालयमे लऽ जाके ओकरा भर्ना करायल जाय, कोनो विद्यालय सब एक्सेप्ट करैके अवस्था नहि रहै छै कि ओहि अपांगता भेल व्यक्तिके हम राखब तऽ हम केनाके पढ़ब, ओकरा लेल डेस्क बेंचके व्यवस्था नहि छै, अपांगता मैत्री रैम्प सब नहि छै, ओहिके लेल ओहि हिसाबसँ अपनेके ओकरा लेल भौतिक संरचना लगायत अन्य अन्य बहुते समस्या सब अवरोध सब खड़ा भऽ जाइ छै जन्म लेल। पहिले तऽ समाजके जे देखऽके दृष्टिकोण छै अपांगता सबके, से केहन अपने देख रहल छी वास्तवमे? दृष्टिकोण समाजके सामाजिक अपांगता भेल एकटा तऽ अपने घरके बात कहबै, घर समाजोमे तेहने दृष्टिसँ अपनेके देखऽके अवस्था एकरा घरमे एहन अपांगता भेल बच्चा जन्म ललकै, से समाजोमे देखैके दृष्टिकोण अपनेके ओकरा परिवारे तरफसँ नेगेटिव रूपसँ अपनेके आबि जाइ छै सर। आ ओ अपांगता भेल व्यक्ति सबके समाजमे आब एकरा बुते कथी करऽ सकतै, ओ अपांग जन्म ललकै, नहि पढ़ऽ सकतै नहि किछु करऽ सकतै, ओहन किसिमसँ ओ सब देखऽके शुरुआत कऽ देलक, समाजेसँ अपनेके अपांगता भेल व्यक्ति सबके हेलाके दृष्टिसँ देखऽके शुरू कऽ देलक। जी, आब रहलै कि सेवा सुविधाके जखन बात कयल जाय, एकटा तऽ अपन जीवन पहाड़ भऽ जाइ छै, एकटा घर परिवार सेहो कतौ ने कतौ कालान्तरमे जाके एकटा बोझ बुझऽ लगै छै कि हमर बोझ भऽ गेल ये, नहि? जी जी। तेहन किसी ई बाध्यता सेहो छै हुनका सबके लेल, बाध्यता भऽ जाइ छै कि बाध्यता सृजना कयल गेल रहै छै सर, समाजे द्वारा राज्य द्वारा बाध्यता सृजना कऽ देने रहै छै, तऽ कतौ ने कतौ बोझ महसूस करै छै ओहो सब। तऽ रहलै राज्यके बात करी तऽ पहिले केन्द्रीकृत सत्ता छलैए, नहि? सेवा सुविधाके लेल काठमाण्डूके देखऽ पड़ै छलैए, अखन ओ अवस्था नहि छै। अखन अही सेवा सुविधाके बात सब छै। वास्तवमे जे परिवर्तन भेलैए, संहिता एलै देशमे, तऽ किछु महसूस ओहन किसिमके परिवर्तन अहाँ सब महसूस कऽ रहल छियै? निश्चित रूपसँ किछु ने किछु सहज भेले से हमरा सबके महसूस है, लेकिन सेवा सुविधा अपनेके संहितासँ पूर्वो तेहने अवस्था छलै, अखनो अहाँके से अवस्था हमसब देख रहल छी। हमरा सब सेवा सुविधामे अखनो हमरा सबके पहुँच नहि भऽ रहल यऽ। मतलब पिछला 2 सालमे कोनो नया कुछ चलि एलै से बात नहि छै? किछु नहि सर, किछु नहि नया, किछु नहि। पहिले केंद्र सरकार या पहिले केंद्र पहिले केंद्र सरकारी छलै सर कि कमतीमे केंद्र से जे अपांगता भेल व्यक्ति सबके हक अधिकारके लेल जे किछु बजट विनियोजनमे तोकाके कि अहाँके ई बजट अहाँके ओहि लक्षित वर्ग अन्तर्गत ई अपांगता भेल व्यक्तिके हक अधिकार एकरा सबके से एकरा पुनर्स्थापन करैके लेल छुटियाही पड़तै, से प्रावधान रहल, अखनो प्रावधान छै। लेकिन अखन आबि 2 सालके परिप्रेक्ष्यमे अपना मनमानी से कतहु अपनेके ओहि हिसाबसँ लक्षित वर्गके अपांगता भेल व्यक्तिके नहि समटल हमरा सबके अनुभूति भऽ रहल। अच्छा, आब सेवा सुविधाके जखन बात होइ छै तऽ वास्तवमे सरकार जी जी की की छै सेवा, की की दै छै? मतलब शुरूसँ बात करै छी, मतलब अगर जे कोइ अपांगता भेल व्यक्ति छै या जन्म होइत कालके होय, जन्मैत कालके होय या जन्म के बाद दुर्घटनासँ या कोनो कारणसँ अगर अपांगता भऽ गेल होय, तऽ तेहन अवस्थामे राज्य वास्तवमे आइके डेटमे की की दऽ रहल छै? सबसँ पहिले तऽ राज्य अपनेके आइके डेटमे अपांगता होइत मात्र अपांगता जे भऽ गेलै कोनो व्यक्ति, तऽ ओकरा तऽ पहिले आइडेंटिटी कार्ड चाही, पहचान होबऽके चाही कि अपांगता भेल व्यक्ति। पहचान भेला कार्ड बना दै छै राज्य, राज्य द्वारा कार्ड बना दै छै, अखन कार्ड बना रहल छै। तकर बाद कार्डके बाद जेना एहन नीति नियममे छै ओकरा पढ़बऽके व्यवस्था होबऽके चाही, बहुते चीजके व्यवस्था। यातायातमे छूट, पढ़ाइमे शिक्षा निःशुल्क छै सर। यातायात निःशुल्क छै एकर मतलब कते क्लास तक? उच्च शिक्षा तक निःशुल्क व्यवस्था छै जी। नेपाल सरकार उच्च शिक्षा तक निःशुल्क व्यवस्था, जेना यातायातमे 50% छूटके व्यवस्था, अपने छात्रवृत्तिके व्यवस्था, स्वास्थ्यमे उपचारमे निःशुल्क व्यवस्था, सब व्यवस्था सब ओ सब छै। आ ओहोमे कैटेगरी होतै ने, मतलब केहन किसिमके अपांगता भेल व्यक्तिके? जी जी, ओहिमे कैटेगरी छै। जेना कैटेगरीमे 4 गंभीरताके आधारमे अपनेके नेपाल सरकार 4 प्रकारके अपांगता कार्ड वितरण करै छै। ओहिमे ललका कार्ड वालाके अपनेके सुविधा सामाजिक सुरक्षा भत्ता, स्वास्थ्य उपचार भत्ता बाक जेना किछु नहि लेबऽ सकैए। लाल वाला के? लाल वाला जी। हरा कार्ड वाला के उ छै अपने के व्यवस्था, शिक्षा हासिल कर सकैए, स्वास्थ्य उपचार के लेबऽ सकैए, सामाजिक सुरक्षा भत्ता ओकरा अपने के लाल के प्रवेश में किछु कम छै। जेनाकि अपने के सबसँ बेसी सुविधा भेलै अहाँके लाल में। लाल में सुविधा के सामाजिक सुरक्षा भत्ता भेटलै विशेष हल्का ज्यादा। तकर बाद ओहिसँ नीचा जे कैटेगरी 3 छै तकरा समान अपने के सुविधा सब सबमे छै सर। यातायातोमे, शिक्षोमे, स्वास्थ्योमे सुविधा सब ओकरो सबके छै। मतलब 50% डिस्काउंट, डिस्काउंट छै, सहूलियत छै। यातायातमे 50%, स्वास्थ्यमे निःशुल्क कहलियै। स्वास्थ्यमे अपनेके निःशुल्क। स्वास्थ्यमे की छै अपनेके निर्देशिकामे परिपत्रो कऽ देने छै कि प्राइवेटो स्वास्थ्य संस्था होतै कोनो जे 40 सैया बराबरके, तऽ ओहिमे एगो 2 गो अपांगता भेल व्यक्ति सबके लेल सैया 2 गो सीटके आरक्षण करऽके लेल छै व्यवस्था। ओहन तऽ यातायातमे सेहो लिखल रहै छै ने? लिखल रहै छै, लेकिन कार्यान्वयनके अवस्था आब नहि छै सर। ओ लिखल रहै छै, नियममे छै, लेकिन कार्यान्वयन अवस्था नहि छै। तऽ एना किया? मतलब अते परिवर्तन अतेक भेलै, सब किछु भेलै, लेकिन की महसूस किछो कऽ रहल छियै कि प्रदेश सरकार एलै, स्थानीय तह सब बनलै, तऽ किछु सहूलियत जेनाकि प्रदेश सरकारसँ अलग एकटा तऽ केंद्र सरकार दैते होतै सब चीज ने? जी जी। एकटा प्रदेश सरकार किछु अलग किछु केने होय या स्थानीय तऽ किछु अलग केने होय, तेहन किछो अपांगता? निश्चित रूपसँ अपनेके केंद्र सरकार जे गत वर्षमे, ओहिसँ आर्थिक वर्षके अपनेके हम जानकारी करा दी, ओहिसँ 75 76 गत आर्थिक वर्षके अपनेके केंद्र सरकारसँ हमरा सबके बजट रहे अपनेके पठेने अपांगता भेल व्यक्ति सबके लेल 1 करोड़के लगभगमे। प्रदेश सरकारमे अपनेके की केलकै प्रदेश सरकार जे राष्ट्रीय अपांग महासंघके नामसँ रहै 14 लाख रुपैआ राष्ट्रीय अपांग महासंघके देलकै। बाद बाकी जे बजट अपांगता भेल व्यक्ति सबके हक अधिकारमे खर्च करऽवला बजटके अपनेके प्रदेश सरकार सामाजिक विकास मंत्रालय अपनेके रकमान्तरण कऽ देलकै। अपांगता भेल व्यक्ति एकरा सबके महसूसे नहि भेलै आ नहि अपनेके हमरा सबके अनुभूति। आ प्लस जे अखन तऽ प्रदेश सरकार सब जे नीति नियम सब निर्माण करै छै, तखन हमसब सुनै छियै नीति निर्माण कोनो कोनो कार्यक्रममे गेलियै तऽ ई बुझै छियै अपनेके दलित सशक्तिकरण एहन बनेलकै, अपनेके कर्मचारी सेवा एहन सब बनाके ओहिमे अपांगता भेल व्यक्तिके जेना दलित सशक्त जेना प्रहरी एहन दिया ओ सब बेसी प्रचार प्रसार दलित सशक्तिकरणमे, ओहिमे अपांगता भेल व्यक्ति सबके कोनो आरक्षणके व्यवस्था नहि करने छै। जबकि 2068के जनगणनामे 1.94 देने छै अपने लगभग 2%, कम 2% आरक्षण कऽ देबऽके लेल से प्रदेश सरकारके एखन तऽ ध्यान नहि गेल छै आ नहि अपांगता भेल व्यक्ति ओकरा बुझा रहल छै प्रदेशमे छै। ई से अनुभूति अपने के हमरा प्रदेश सरकार से कोनो भी वैकेंसी या कोनो विज्ञापन सब निकलै छै तऽ ओहिमे अपांगता भेल व्यक्ति के आरक्षण किछु नहि, व्यवस्था नहि छै, नहि छै, नहि छै, स्थानीय तहमे सेहो नहि छै। स्थानीय तहोमे नहि छै। हमसब बारम्बार ध्यान आकर्षण पत्र प्रदेश सरकारमे स्थानीय तहमे बारम्बार हमसब एडवोकेसी करि रहल छी, तथापि प्रदेश सरकार अपने के स्पेशल 2 नंबर प्रदेश सरकार अपांगता भेल व्यक्ति सबके हक अधिकारमे किछु करऽके अवस्थामे नहि छै, तेहन हमरा सबके अनुभूति भऽ रहल यऽ। जी, आब केन्द्रसँ कोनो ओहन निकललै तऽ ओहिमे छै, लेकिन प्रदेश प्रदेश सरकारमे नहि छै सर। केंद्रीय लोक सेवा आयोगमे छै, लेकिन प्रदेशमे नहि छै। प्रदेशमे नहि छै। जेना अखने भखर अपनेके ड्राफ्ट भऽ रहल, हमरा सबके जानकारी भेल अपनेके लोक सेवा ये ने ला रहल छै से प्रदेश सरकार, ओहिमे अपांगके ओहोमे आरक्षणके व्यवस्था नहि छै करने। एहन तऽ चलि एलै। जी, आब रहलै एहिके लेल प्रयास की सब कऽ रहल छी अहाँ सब? जेना प्रयास हमसब अपांगता भेल व्यक्ति सबके एगो छाता संगठनके रूपमे राष्ट्रीय अपांग महासंघ है, तऽ हमसब प्रयास प्रदेश सरकार ल बारम्बार ध्यान आकर्षण पत्र, बारम्बार अपनेके ज्ञापन पत्र मीडिया सब जरे समन्वय कऽ के हमसब जानकारिए देबै सर, जानकारी दऽ रहल छै, ओहिपर कोनो जेना अपने कहबे के लिए अतेक बजट आयल रहै नहि? जी जी, देलकै प्रदेश के अपांगता भेल व्यक्ति सबके लेल केंद्र के खर्च करऽ के जी जी, केंद्र के बजट। जी जी, लेकिन ओ बजट खर्च नहि कऽ कऽ रकमांतर कयल गेलै, ओहिमे दोसर चीज में खर्च कऽ देलकै, दोसर चीज में खर्च कऽ देलकै। जी निश्चित। ओहिके लेल तऽ ई नहि हुअ के चाही, ताहिके लेल दबाव दिअ वाला काज होइ, दबाव देवला काज हमसब बारम्बार केलियै। एखनो तक अपने के ओहो प्रदेश जी आर्थिक वर्ष 76-77 के लेल जे बजट विनियोजन, ओहिमे अपांगता भेल व्यक्ति के जीरो अवस्था में छै, कोनो बजट 1 रुपया नहि विनियोजन करने छै प्रदेश सरकार। की कहै छै सरकार, की कहै छै विषयमे? कहै छै अखन हमरा सबके ब्रेक डाउन वाला कथी के सब ब्रेक डाउन कहै छै, ब्रेक डाउन हमसब बारम्बार गेलै तऽ ब्रेक डाउन तऽ नहि भेल छै, अहूँ सबके लेल किछु ने किछु बजट, लेकिन एकरा सबके बजट वक्तव्यमे आर्थिक जे ई सब रातो किताबमे कतहु अपांगके नाम नहि छै। हमसब अधने 4-5 गो किताब लाके मंत्रालय सबसे अपनेके ओहि सबमे कोनो अपांगता भेल व्यक्ति सबके लेल बजटके विनियोजनके व्यवस्था, अपांगता भेल व्यक्ति सबके कार्यक्रमके व्यवस्था नहि करने छै प्रदेश सरकार। जी, आब जे अपांगता भेल व्यक्ति सब छै तिनका सबके अपन सेवा सुविधा राज्य जे दै है, जी जी, मतलब पर्याप्त नहि होइ अपन ठाममे छै नहि, लेकिन जे अखन दऽ रहल छै राज्य, जी जी, तऽ ओहो पाबऽके लेल एकटा जागरूकताके बात भऽ सकै है। जेना अपने कहबे के लिए कते कते जानकारिए नहि छै राज्य की की दऽ रहल छै नहि, जेना अपने कहलियै यातायातमे छै व्यवस्था, ताहिके बाद स्वास्थ्यमे छै छूटके व्यवस्था, सामाजिक सुरक्षा भत्ताके बात भऽ सकै है नहि, तऽ ई सब सुविधा लेबऽके लेल जागरूकतामे के कमी देखल जाइ छै। तऽ एना किया? एहिके लेल जेनाकि राष्ट्रीय अपांग महासंघ अहाँ सब तऽ वहीके हुनके सबके वकालत करै छी ने, जी निश्चित रूपसँ। तऽ की कऽ रहल छै एहि विषयमे? ओहिमे हमसब अपनेके सबसे पहिले राष्ट्रीय अपांग महासंघ जे 8 जिलामे प्रत्येक स्थानीय निकायमे हमसब अपनेके परिपत्रे कऽ चुकल छी अपनेके कि अपांगता परिचय पत्र कार्यविधि, अपांगता समन्वय समिति गठन करऽके प्रावधान छै, अपांगता भेल व्यक्ति सबके अधिकार सम्बन्धी 2074 अनुसार हमसब परिपत्र कऽ देने छियै कि अपांगता भेल व्यक्ति सबके ई अधिकार है। आ हमरा सबके राष्ट्रीय अपांग महासंघमे अपनेके आबद्ध भेल संस्था सब सबके प्रत्येक जिलामे हमसब अपनेके परिचालन कऽ चुकल छै कि अपने सब ई ई अधिकार, ई सेवा सुविधा छै अपांगता भेल व्यक्ति सबके, ओहिके लेल अहाँ सब एडवोकेसी करू, ओहिके लेल अहाँ सब काज सब करू। पहिले तऽ कार्ड बनाबऽ पड़लै जी, 1 नंबर में पहिले पहचान होबऽ के लेल कार्ड बनबऽ पड़लै, तऽ ओहिमे कार्ड में की व्यवस्था अपने केना लगैए जतेक प्रदेश के जते अपांगता भेल व्यक्ति सब छै, जी जी, तिनका सब लग कार्ड छै, कार्ड बना लेने छै? निश्चित रूप में नहि छै सर। क्या ओहिमे हम कहब अपने निश्चित रूपसँ कि सब कार्डे नहि बनलै तऽ स्वाभाविक सेवा सुविधा लेबऽ के जेकरो कार्ड बनि गेल छै सेहो सब सेवा सुविधा से वंचित छै। कार्ड बनऽ के लेल हमसब बारम्बार स्थानीय निकाय सब जरे समन्वय करके कार्ड बनाबऽ के प्रक्रिया की छै वास्तवमे? सबसे पहिले कार्ड बनबऽ के लेल एगो समिति गठन करऽ पड़ै छै स्थानीय निकाय के। पहिले रहलै अपने के प्रत्येक जिला में, मतलब वड़ा कार्यालय में कहलियै, स्थानीय निकाय में अपने के उपाध्यक्ष आ उपाध्यक्ष आ उप प्रमुख जी के अध्यक्षता, गाँवपालिका, जी जी, हुनका सबके अध्यक्षता में अपने के समिति गठन होइ छै, उ समिति के अधिकार होइ छै कार्ड देबऽ के लेल। तऽ ओहि प्रदेश में अपने के बहुते जगह समितिये गठन होबऽ के अवस्था एखन तक गठन नहि भेल छै, गठनो भेल छै तऽ परिचय पत्र वितरण नहि भऽ रहल छै, अन्योलमे छै सब, कोन कार्ड प्राविधिक एकरा सबके कठिनाइ छै अपने के। जे 136 टा स्थानीय तह छै, जी जी, तऽ सब स्थानीय तह एखन तक एहन किसिम के समितिये नहि बनौने छै, नहि बनेने छै। ओहिमे हमसब जे डाटा लेलियै बीचमे अपने के 1 महीना पहिले, तऽ मुश्किल से 70 गो स्थानीय तहमे मात्र एखन तक अपने के गठन भेल छै 136 मे। आ बाकी के? बाकी के गठन होइ छै कि हमरा सबके जानकारी गठन नहि भेल छै, तऽ एहिके मतलब ई भेलै कि ओहि स्थानीय तह के, ओहि स्थानीय तह में कोई जो अपांगता भेल व्यक्ति होतै तऽ हुनका सबके परिचय पत्र लेबऽ से वंचित भऽ गेलै, सेवा सुविधा लेबऽ से वंचित भेलाके बाद सेवा सुविधा नहि भेटतै। जी जी, निश्चित रूप से ओ छै, नहि परिचय पत्र लेतै तऽ सेवा सुविधा भेटैके तऽ बाते नहि एलै। ओहिमे हमसब पहल कर जे पहिले लऽ लेने होइ, जेनाकि प्रदेश सरकार तऽ अखन 2 साल भेलै, जी जी, जे सब पहिले लेने होइ, तिनका जे सब जेना पहिले लऽ लेलकै सर, तऽ कथी छै अपने के, पहिले केना के लै छलैया? पहिले अपने के वार्ड के सिफारिश चाही आ महिला तथा बाल बालिका कार्यालय छलै अपने के पहिले। तत्काल पहिले, तऽ ओहिमे दै छलै अपने के, तऽ ओहोमे छलै कठिनाइ, लेकिन आब ओ ओहिमे तऽ विघटन भऽ गेलै। विघटन भऽ के आब समय नया आब संरचना नया आबि गेलै। संरचना में अपने के प्रत्येक स्थानीय निकाय में अपने के परिचय पत्र देबऽ के अधिकार चलि गेलै, ओ सब देबऽ सकैया आ दऽ रहल छै अखन। लेकिन अपने कहबे के लिए 70 टा मात्रे छै अखन। मात्रे छै अखन तक में वितरण भऽ रहल छै। ओहोमे अपने के 17 टा में परिचय पत्र अवैधानिक रूप से वितरण भेलै। कतौ लाले के लाले दऽ रहल छै तऽ कतौ हरा के हरा। ओहिमे विज्ञ सबके बहुत कमी छै सर। ओहिमे परिचय पत्र जे समिति छै ओ तऽ विज्ञ होबऽके चाही, जेकर लाल पबै वाला के लाल होबऽके अच्छा, ई चाही। समिति में के सब रहै छै? समिति में उपाध्यक्ष समिति भेल, मतलब गाउँपालिका, गाउँपालिका, नगरपालिका के नगरपालिका के उपाध्यक्ष, प्रमुख, हाँ, उपप्रमुख, कार्यपालिका एगो सदस्य जी, तेकर बाद अपने के डॉक्टर साहब, शिक्षा समिति के एगो बीनी, प्लस अपांगता भेल क्षेत्र में काज करे वाला संस्था के एक जना प्रतिनिधि आ ओहि गाउँपालिका में 3 जना अपांगता भेल व्यक्ति सबके मिला के 11 सदस्य समिति होइ छै। समिति बनै छै। जी जी, ओहि ओ समिति समिति बनलै तऽ ओ समिति आमे लोग कोई अपांग भेलै तऽ अपांग भेलै जे वार्ड से हुनका विषयमे सिफारिश अध्ययन करतै। करतै। जी जी जी, अपांग जेना ओ सब डॉक्यूमेंट सबमिट करतै, ई समिति निर्णय डिसीजन करतै से कोन ग्रुप के देल कोन जाय। ग्रुप के जेना देल लाल, लाल कहली, हरियर कहली, हरियर तब कल कोनो पीला आ उजरा। पीला आ उज्जर, उज्जर। उज्जर में की छै सेवा सुविधा? उज्जर में अपने के शिक्षा में निःशुल्क छै सर। शिक्षा निःशुल्क। शिक्षा निःशुल्क, यातायात में छै, शिक्षा में छै, ओहिमे शिक्षा तऽ ओना तो जी, जी। माध्यमिक तह तऽ निःशुल्के भेलै। ओ शिक्षा मतलब तक, शिक्षा ओ तक शिक्षा तक छै निःशुल्क भेलै। निःशुल्क उजरो के छै। आ ताहिके बाद उज्जर के बाद कोन कहलियै? उज्जर के बाद पीला। पीला कहलियै, पीला पियर कहलियै। पियर जेना हम सब पियर में पढ़ऽ वाला छै, मतलब चलबो ग कऽ वर्ग सकैया। जी जी, हाँ, अपांग छै लेकिन चल कर सके है, चल कऽ आगमन में सकैया, कोनो हाँ। समस्या नहीं अपन चल दिनचर्या के कर सके। जी, काम सब कऽ सके ने। जी जी। तऽ ओ सब भेलै पीला में। पीला में ख भेलै अपने के जेना अपने देखैत होबै व्हील चेयर यूजर सब, दूगो बैसाखी लगा के जेतै तेहन व्यक्ति सब पड़तै अपने के ख वर्ग में। मतलब ओ भेलै हरा हरियर। में, हरियर, जी, हरियर। हरियर। तऽ हरियर वाला के यातायात में छूट, यातायात में छूट, स्वास्थ्य में पूरा छूट, पूरा छूट आ प्लस एकरा सामाजिक सुरक्षा भत्ता 1600 रुपया एखन दऽ रहल 1600 रुपया दऽ रहल। मंथली। जी, ओ भेलै हरियर वाला। हरियर वाला के। जी, आ लाल वाला के? लाल वाला के अपने के लाल वाला ओहन व्यक्ति पर छै जे अपनो दैनिक क्रियाकलाप दोसर के सहयोग केला के बाद निकाल तेहन व्यक्ति लाल पबै छै। ओहि व्यक्ति सबके सामाजिक सुरक्षा भत्ता अपने के 3000 छै आ तकर बाद स्वास्थ्य महीना उपचार में, महीना के महीना के, जी, महीना के 3000। 3000, हाँ। स्वास्थ्य में निःशुल्क, जेना यातायात कतौ जेतै तकरा एगो सहयोगियो के 50% लेस, तेहन व्यवस्था छै ओकरा सबके। रातो हुनका कार्ड तऽ पूर्ण रूप में लेस। जी, लेकिन रातो कार्ड वाला की छै सर, ई सब जागीर नहि करि सकै। रातो कार्ड जेकरा रहतै से जागीर नहि करतै, नौकरी नहि पूर्ण रूपमे करतै, अशक्त पूर्ण रहै छै। रूप में अशक्त अशक्त रहै छै ओहि रहै छै। दुआरे। ताहि दुआरे जी, और जी। बाकी के बाकी नौकरी के कऽ सकै छै। कंपटीशन लड़ि के जागीर कर आरक्षण में ई सब फाइट करि सकैए। जी, एहिमे से सबसँ बेसी जनसंख्या कोन के बेसी छै संख्या, मतलब शारीरिक के छै जनसंख्या, मतलब उज्जर वाला के कहलियै। शारीरिक तऽ ओहिमे शारीरिको रिको में सर अपने के लाल कार्ड पबै छै। उज्जर वाला के शारीरिक के केहन जनसंख्या जे शरीर से कोनो कोनो जेना शारीरिक अपांगता एहन के कयल जाय जे शारीरिक अवस्था कोनो कमजोर रहै शरीर से, तेहन व्यक्ति सबके जनसंख्या ज्यादा छै। जी, आ जेना मानसिक रूप से कोई अशक्त रहल तेहन होइ छै ने, तेहनो सबके कवर जेना मनोसामाजिक ओकरा कहै छै। जी, तऽ ओकरा सब फेर अलगे कैटेगरी छै, केना छै? एकरो छै कैटेगरी, ओहिमे अपने के मानसिक मनोसामाजिक ओहिमे अपने के ओहोमे इहे चारिटा कैटेगरी होतै ने? ओहोमे कैटेगरी में चारि गो में पड़ै छै। ओ सब कोनो जे तीव्र मानसिक भऽ गेल तकरा रातोमे पड़तै, ओहिसँ कम भेल ओहोमे डिग्री अनुसार छै चारि प्रकार, ओहो सब ओहिमे पड़ि जाइ छै, ओहे चारि गो कार्डमे ओहो सब पड़तै। जी, मनोसामाजिको बौद्धिको ओ सब अवस्था देख के सर। तऽ एहिके लेल जेनाकि अपने कहलियै वडा कार्यालय, वडा कार्यालय के कोनो दायित्व छै एहिमे? छै निश्चित रूप से, ओकर सिफारिश तऽ चाही हमरा वार्ड में ई अपांगता भेल व्यक्ति। एकटा तऽ अपने कहलियै कि प्रमुख उप प्रमुख के के नेतृत्व में जी जी एकटा समिति होइ छै। समिति बनै छै 11 अपांगता सदस्य। परिचय पत्र ई तऽ वितरण। भेलै गाउँपालिका नगरपालिका के जी, विषय, जी। है ने? आ आब रहलै कि ओकर सिफारिश तऽ वडा करतै, वडा करतै। वडा में केहन केहन सिफारिश आई फेर? वार्ड में ई सिफारिश करतै सर कि हमरा वार्ड में ई अपांगता भेल व्यक्ति छै, से कहि के सिफारिश कर देतै। ओ तऽ वडा आदेश कऽ देलकै तऽ भऽ गेल, भऽ गेलै जी, ओतबे ताहिके बाद दायित्व फेर रहै छै। जेतै ओतऽ, ओतऽ जेतै अपने के समिति में पुगतै। आब जतऽ समिति बनले नहि छै जी, तऽ ओतऽ तिनका सबके लेल वास्तव में अखन सरकार की कऽ रहल छै? तकरा सबके लेल तऽ सरकार तऽ किछु नहि करि रहल है सर। समिति नहि बनल तऽ हमसब पहल करि रहल छी, सरकारके एक खेप हमसब पहल केलियै, कमतीमे हमसब पठाय देलियै। अपनहु सब एक बेर प्रदेश सरकार से सब स्थानीय निकाय पठा देलियै परिचय पत्र यथाशीघ्र वितरण करऽके लेल। अखन तक सुनवाइ नहि भऽ रहल छै, प्रदेश सरकार कथी करि रहल छै? मतलब हुनका सबके कोनो किसिमके पैसा नहि भेटतै, सामाजिक सुरक्षा सेहो नहि भेटतै, किछु नहि सर। कार्ड लाल वाला वाला किछु हो या नहि कोनो भेटतै, वाला कोनो वाला है कार्ड नहि बनतै। आ कथी छै कहने अपने सर ओहि परिचय पत्र निर्देशिकामे जी जतऽ जे वितरण शुरू भऽ गेल, कतौ ठाम वितरण शुरू भेलाके बादो बन्द भऽ गेल छै। जखन वितरण शुरू भऽ गेलै तऽ 3 महीनाके बाद जे पहिले लेने वाला कार्ड सब ऑटोमेटिक रद्द भऽ जेतै, ओ नया लेबही पड़तै। मतलब जेना हमसब मानि कऽ चल जाउ जे जहिया महिला तथा बाल बालिका कार्यालय रहै तहिया लेल कार्ड सब, आ जे स्थानीय निकायमे जे कार्ड वितरण शुरू भऽ गेलै तऽ ऑटोमेटिक 3 महीनाके बाद ओ जे पहिले लेलहा कार्ड रद्द भऽ गेलै, आब नया लेबही पड़तै ओकरा नया लिअ पड़तै। स्थानीय निकाय से। जी जी। मतलब पहिलका आब काम नहि लगतै? नहि लगतै काम। मतलब ई नया संरचना अयलाके बाद नया किसिमसँ कार्ड लिअ कार्ड लेबऽ पड़तै, पहिलका तकर कार्ड बाद लेबऽ। सेवा सुविधा प्राप्त करतै ओ। स्टूडियो में छथि किरण पासवान, ओ राष्ट्रीय अपांग महासंघ प्रदेश नंबर 2 के अध्यक्ष छथि। किरण जी, जी जी। जेना अपने कहलिए कि 70टा स्थानीय तहमे मात्रे ई लागू भेल छै, बाकी करीब करीब आधा बाकी छै अखन बाकी लागू होबऽके लेल। अपने सब प्रयास कऽ रहल छी, कोनो सुनवाई नहि कऽ रहल छै। नहि कर। आब ई तऽ भेलै स्थानीय तहके बात। स्थानीय तहके जे बेसिक काज छै कि पहिले कार्ड बना दिए काज छै स्थानीय तहके, लेकिन स्थानीय तह ई काज नहि केलकै। आब प्रदेश सरकारके बात करी तऽ प्रदेश सरकारके दायित्व की सब छै, ओ सब की कऽ रहल छै अखन तक? प्रदेश एकटा तऽ अपने कहली कि बजट एलै, बजट अहाँ सबमे खर्च नहि केलकै, जी निश्चित मतलब अपांगता भेल व्यक्ति सबके लेल आयल बजट रकमान्तर कयल गेलै, ई सामाजिक विकास मंत्रालय सब होइ छै ने? जी जी जी। हमरा सबके सामाजिक विकास तऽ मंत्रालय एहि 2 वर्ष के अवधिमे कुछ प्रदेश सरकार से कोनो योजना आनने होय या कुछो कोई घर बना देने होय अपांगता भेल सबके लेल, कोनो एकटा होय संरचना बना देने होय या कतहु अलग छूटके व्यवस्था कऽ देने होय, कोनो सहूलियतके व्यवस्था कऽ देने होय जे पहिलेसँ ऑलरेडी छै, ताहि बाहे कुछो केने होय प्रदेश सरकार? प्रदेश सरकार किछु नहि सर, किछु नहि केने छै। किछु नहि केने छै प्रदेश सरकार। मतलब अखन तक पहिलका संरचनामे जे नियम कानून छलैया से जाहि अनुसार भेटै छलैया सेहो कटौती कऽ देने छै सर प्रदेश सरकार। जे नियम एहन नियम भेलाके बादो प्रदेश सरकार कटौती कऽ देने छै अपनेके। जेना कथी? एकटा एकटा तऽ अपने कहलियै बजट कटौती केलकै, बजट कटौती प्लस जेना जे अपनेके एखन बनायल छै कर्मचारी, जे अपनेके कर्मचारी नियमावली कथी बनि रहल कर्मचा लोक सेवा, लोक सेवा नहि सर, कर्मचारी करार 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 कर्मचारी भर्ना के करार करार कर्मचारी जे एहन बनेने रहै करार में भर्ना करऽ के, ओहिमे अपांगता भेल व्यक्ति के आरक्षण ओहिमे देनी नहि छै अपने के। हमसब ध्यान ध्यान आकर्षण पत्र अपने के सभा में जाके दिलियै अपने के सरोज यादव जी के, तथापि ओ कहलक कि हमसब ओहिमे संशोधन कऽ देबै, हमरा सब मिस्टेक भऽ गेल अहाँ ओ सब तऽ अपने कहबे केलियै प्रहरी एहन या या जो या एहन सब करार तऽ- कोनो मे नहि छै। जब केंद्र में छै तऽ ओतऽ तऽ बने तऽ समावेश करऽ के सटा तऽ कटौतिये भऽ गेलै ने सर। प्रदेश सरकार से अपांगता भेल व्यक्ति के समावेश करऽ के सटा ओ तऽ कटौतिये करि रहल छै हमरा सबके सेवा सुविधा सब। एकटा ई भेलै। जी, जी। आब मांग के बात कयल जाय, वास्तवमे की की कऽ दिअ पड़लै तऽ प्रदेश सरकार की कऽ देबऽ पड़लै? सबसे पहिले तऽ अपांगता संविधानेमे उल्लेख छै कि अपांगता पुनर्स्थापना केंद्र प्रत्येक प्रदेशमे स्थापना करऽ के बात, जाहिमे अपांगता भेल व्यक्ति सबके हक अधिकार सुनिश्चित होतै, अपांगता भेल व्यक्ति आओरके जे हक अधिकारके लेल जे काज सब करऽ पड़तै अपांग पुनः करतै। दोसर बात, अपांगता भेल व्यक्ति सबके अधिकार सम्बन्धी जे एन छै ओहि अनुसार अपांगता सशक्तिकरण एन प्रदेश सरकारमे लाबऽ पड़लै। अपांगता सब सशक्तिकरण एना आबि जेतै, अपांगता भेल व्यक्ति सबके अधिकार सब जे अपनेके सुनिश्चित तब होबऽ लगतै। जे एगो फाँट अलगे नहि होइ तऽ राष्ट्रीय अपांगता आयोग एगो गठन कऽ देबऽके चाही स्पेशली। जी। आब जेनाकि अपांगता भेल व्यक्ति सबके सहजताके लेल अपांग मैत्री भवन निर्माणके बात होइ छलै नहि? जी, कोनो जी। कार्यालयमे अपनेके जाय पड़त नहि, अपांगता भेल व्यक्ति सब कोइ ककरो जाय पड़तै तऽ एकटा भवन जे अपांग मैत्री भवन बनायल जाय, जे भौतिक संरचना सब होइ छै। जी, जी। सड़कके बात करी, ओना काठमाण्डूमे किछु शुरुआत तऽ भेलै लेकिन ओतऽ सफल नहि भऽ सकल नहि भऽ अखन, सकलै। नहि? जी जी। सड़क अपांग मैत्री बनाओल गेल छै कतेको ठाममे लेकिन सफल नहि भऽ रहल छै। तऽ अपने केना लगैया एहि सम्बन्धमे की छै कोनो प्रदेश सरकारके कोनो नीति या कुछो अपने सब कोनो प्रदेश प्रयास सरकारके केने होइ? अपनेके अखन जे चालू आर्थिक वर्षमे हम हुनकर नीतिमे देखल अपांगता मैत्री भौतिक संरचना निर्माण गर्ने छ कि अपनेके नीतिमे छै, जी। लेकिन ओहिके लेल प्रयास नहि भेलै। ओहिके लेल प्रयास निश्चित रूपसँ नहि भेलै। जे अपनेके बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अन्तर्गत जे अपनेके शौचालय सब निर्माण जे विद्यालय सबमे करै छै, हमरा कए ठाम से आयल अपनेके अपांगता भेल व्यक्ति सब जे संस्था सब चला छै ओकरा सबके ओहिमे अपांगता मैत्री शौचालय सब नहि बना देलकै। अपनेके नीतिमे छै लेकिन अपांगता मैत्री ओहि शौचालयमे अपने अपनेके रैंप बना देतै, ओहिमे कनिका ढोकाके चौड़ाइ जे केबाड़ी होइ छै तकर चौड़ाइ कनिका बढ़ा देतै तऽ अपांगता मैत्री भऽ जेतै। से सब नहि भऽ रहल छै सर। नीतिमे लिख दै छै लेकिन कानून अवस्थामे प्रदेश सरकार नहि जा रहल छै ओहिमे अपांगता मैत्री। मतलब अपांगता मैत्री कोनो भौतिक संरचना नहि बनि रहल नहि बनि रहल छै, जे ऑलरेडी छै कोनो बात नहि छै, जे जे बनिओ रहल छै सो अपांगता मैत्री नहि बनि रहल छै, अपांगता मैत्री संरचना सब। एजुकेशन के बात कयल जाय, शिक्षा। जी जी। जेना 4टा कैटेगोरी छै ने, तऽ 4टा कैटेगोरीमे जेना अपने कहबे केलियै समाज सब प्रताड़ित रहै छै कतौ ने कतौ, अपांगता भेल व्यक्ति सब परिवारमे सेहो बोझ कतौ ने कतौ बुझैत रहै छै ने, एकटा बाध्यता रहै छै, एकटा दायित्व सेहो रहै छै परिवारके, से अपांगता भेल व्यक्ति अपन जे परिवारके कोनो सदस्य छै हुनका राखी, हुनका हुनकर जीवनमे कोनो किसिमके समस्या नहि आबऽ दी, एकटा समस्या एकटा रहै छै। जी जी। एकटा दायित्व तऽ भेबे केलै, लेकिन कतौ ने कतौ हुनका सब लग बोझ सेहो भऽ जाइ छै ने। जी। तऽ आब रहलै हुनका जे अपांगता भेल व्यक्ति सब चलबुल कऽ सकै छै, जे एक बेर लाल वर्गमे नहि पड़ै छै, नहि पड़ै तऽ से छै। सब कमसँ कम चलबुल तऽ कऽ सकै छै, अपन जीवन चला सकै छै, हुनका सबके शिक्षा नीक भेटै ताहिके लेल विद्यालयमे पहुँचैत काल विद्यालयमे कोनो समस्या ओहन खड़ा भेल होय कि भरना नहि केने होय, तेहन कोनो? निश्चित रूप से अपने के विद्यालयमे अपांगता मैत्री भौतिक मतलब ओतऽ कोनो विभेद के शिकार बनल होय, विभेद के शिकार ओहे पर हम जा रहल छी सर। अपांगता मैत्री आब विद्यालयमे कोनो अपांग के, जेना हमसब अखन ते भखर अहाँके एगो अपांगता भेल, भरना के बात होय, भरना करै छै कि नहि करै छै, से बात। भरना करऽ के लेल जे अपांगता भेल एगो बच्चा के लऽ गेल अपने के बच्ची के, तऽ भरना कला इनकार कऽ देलकै अपने के, तऽ हुनका लेल आब व्हील चेयर केना के जते हमरा विद्यालयमे नहि जायवला है केना के लेल, तऽ सबसे पहिले तऽ अपने के भरने करैमे रोक लागि जाइ छै अपने के अपांगता भेल व्यक्ति सबके, मतलब जे व्हील चेयर प्रयोग करै छै प्रयोगकर्ता छै, जेना दृष्टिविहीन सब छै, दृष्टिविहीन जेना बहिरा साथी सब छै, उ बहिरा के लेल तऽ सांकेतिक भाषा, सांकेतिक भाषा के व्यवस्था नहि छै, तू तऽ कतऽ जेतै पढ़े। दृष्टिविहीन साथी के लेल तऽ दृष्टि ब्रेल में चाही, ब्रेल के व्यवस्था तऽ नहि छै सब विद्यालय में। ओहिके एकटा तऽ अपने कहली कि व्हील चेयर जे प्रयोग करै छै तिनका लेल सबके लेल सहज रूप में सहज रूप में विद्यालय जाय के विद्यालय जाय के अवस्था नहि छै, पढ़ाला पाबि सके लेकिन जेतै केना कऽ, जेतै केना, कोइ के लेल संरचना नहि छै, संरचना नहि छै, नहि छै, आ ओ कारण से वंचित भऽ रहल छै। वंचित। तऽ तिनका सबके लेल कोनो उपाय केने होय, या महासंघ प्रदेश सरकार तऽ अपने कहबे केली कुछो नहि केलकै अखन तक, या महासंघ अपन नेतृत्व में कुछ केने होय तिनका लेल सबके लेल कोनो काज? जेना महासंघ अपने हुनका कोन सब किसिम के एकटा विद्यालय स्थापना कयल जा सकै है विद्यालय, ओहिसँ अगाडि अपने के हम ध्यान आकर्षण कराबी सर, कहने छलियै अपांगता पुनर्स्थापना जे केंद्र जे स्थापना भऽ जाय सब प्रदेश में, जे संविधान में जे कि गत वर्ष अपने के हम कहबे केलियै, ओहो के लेल 50 लाख रुपया रहे आयल अपांगता पुनर्स्थापना केंद्र केंद्र कहि के अपने के केंद्र सरकार रहे पठेने, ओहो प्रदेश में 100 रकमांतर भऽ गेलै, से तऽ अपने के कहबे केलियै। ई जे निर्माण जे भऽ जाय, ओ जे भवन जे बनि जाय, तऽ ओहिके लेल तऽ सहज भऽ जेतै अपांगता भेल व्यक्ति सब। स्कूलो अखन सुनि रहल छै कि अपांगता भेल व्यक्ति सबके विद्यालय अलगे एगो सब प्रदेश सब जिलामे बनऽके बात हमरा सबके मांग छै कि कमतीमे स्पेशल अपांगता भेल व्यक्ति एक सबके लेल जिलामे कमतीमे एकटा एगो विद्यालय होइके चाही अपांगता भेल व्यक्ति सबके लेल, जे सब सब अपांग ओहिमे पढ़ि सके तेहन बना दिए। जेना अपने कहलियै व्हील चेयर जे अशक्त छै, जी जी, तिनका सबके लेल एकटा विद्यालय स्थापना ओहन कयल सब जाय। होइके चाही, तऽ से नहि भऽ रहल छै, से नहि भऽ रहल आब छै। मानि लू जे व्हील चेयर प्रयोग करै छै तऽ ओ सब अध्ययन केना कऽ रहल छै, तऽ व्हील या अध्ययन करऽ से वंचित भऽ गेल छै? जी जी, व्हील चेयर जे अखन जे प्रयोग करि रहल छै सर, तऽ अपनेके ई सब एकदम निश्चित रूपसँ वंचित भेल छै। अहाँके जते व्हील चेयर प्रयोगकर्ता सब अपना मधेशके परिप्रेक्ष्यमे हम कहि रहल छी, कि तऽ घरेमे पढ़, दुनर प्रदेशके कि तऽ घरेमे परिप्रेक्ष्यमे पढ़ऽ कहै छी, पड़लै, पढ़ऽके या ठाम कि नहि छै। घरेमे पढ़ऽ पड़लै, या कि पढ़ऽके लेल ओकरा विद्यालय ओहि संरचनाके विद्यालय अपनेके प्रदेशमे नहि छै। अपना सबके प्रदेशमे व्हील चेयर लऽ के जे पढ़ऽ सके, जेना गैर सरकारी जे प्राइवेट विद्यालय सबके छै ताहिमे तऽ सम्भवे नहि छै, सरकारीमे कतहु कतहु आब घरे पढ़ू या कोनो हिसाबसँ सरकारीमे जाके पढ़ि रहल छै, से छै अवस्था। जी जी जी। आ दोसर जे सांकेतिक भाषाके बात केलियै, तऽ एहि प्रदेशमे छै ओहन पढ़ाइ होइ छै सांकेतिक भाषाके? सांकेतिक भाषाके अपनेके ओहि प्रदेशमे 2-3 ठाम भऽ रहल छै, जेना अपनेके सिरहा जिलामे सिरहा बहिरा संघ कहिके छै, तऽ ओ अपनेके पढ़ा रहल छै अपना प्रदेशमे। दोसर अपनेके बहिरा साथी सबके कथी करै छै सर, अपनेके हम कहि दियै, एगो विद्यालय भऽ गेलै सिरहामे, स्रोत कक्षा कहिके अपनेके चला रहल छै विद्यालय छै, ओहि विद्यालयमे एगो रूम चाहे 2 रूम दऽ के स्रोत कक्षा, जेना बहिरा विद्यालय सब बच्चा सबके एगो टीचर राखि देलक, टीचरो अपनेके 10 गो 20 गो बच्चामे एगो टीचर धऽ छै सांकेतिक भाषाके, ओ कथी पढ़तै? जेना ब्रेलेके छै तऽ अपनेके 10 गो 20 गो जे दृष्टिविहीन बच्चा रहै तऽ ओहिमे धऽ एगो टीचरके। जबकि सांकेतिक अपने कहली कि सिरहामे किछु सिरहामे व्यवस्था कयल गेल छै, आ ब्रेल लिपिमे पढ़ाइ होइ जे मतलब ब्रेलमे अपनेके छै 2-4 जगह छै अपने कोइ प्रदेशमे, जेना भऽ गेलै अपनेके ब्रेलमे भऽ गेलै महोत्तरियोमे 2 जगह, जी, सरलाहीमे 1 जगह ब्रेलमे छै सर, ब्रेल पढ़ाइ होइ छै। ब्रेलमे छै 2-3 जगह अपना प्रदेशमे, ओहो प्राबी स्तरके मात्रे छै सर, ब्रेलमे पढ़ाबैवला प्राबी लेवल तक मात्रे, ओहिके ऊँच शिक्षा हासिल करऽ के लेल प्राबी से ऊपर के व्यवस्था नहि छै अपना प्रदेश प्रदेशमे नहि छै कि तऽ काठमाण्डू जाउ, काठमाण्डू जाउ नहि छै ओ व्यवस्था। जी, तऽ ई सब मांग पूरा होबऽ के चाही, ई सब करऽ एकदम पड़लै। प्रदेश सरकार से हमसब ई आग्रह करबै, कमतीमे अपाङ्गता भेल अपने ही सबके समाजके ओही प्रदेशके छै, ओकरा के सबसे पहिले तऽ शिक्षा से वंचित नहि करू, एगो एहन विद्यालय निर्माण कऽ दे प्रदेशमे प्रत्येक जिलामे कि अपाङ्गता भेल व्यक्ति सब वंचित नहि होइ शिक्षा लेबऽ से। एकटा सुस्त मनस्थितिके सेहो बात अबै छै ने? जी, जी। समय समय सुस्त मनस्थिति, एकरा अखन बौद्धिक कहै छै सर, सुस्त बौद्धिक अपाङ्गता, बौद्धिक अपाङ्गता कहै छै। जी जी। जनकपुरोमे छै एकटा विद्यालय छै, जनकपुरमे दू जगह छै सर, जर्जर अवस्था छै, बहुत जर्जर अवस्था छै। ओकरो अपनेके सरकारके कोनो ध्यान नहि जा रहल छै ओहि प्रति कि ओ स्कूल सब छै स्थापना तकरो सबके अपग्रेड करी, तऽ ओहिमे सरकारके कोनो ध्यान आकर्षण नहि जा रहल छै। विद्यालयके प्रो सब हमसब 10 बेर जा चुकल हबे कि कमतीमे एकरा सबके लेल जे छै अपने सब निर्माण नहि कर सकै छी, भेल चीजके कमतीमे अथी कऽ दियौ, भेल चीज सबके व्यवस्थित कऽ देबऽके लेल हमसब अनुरोध बारम्बार करि रहल छी। जी, आब अन्त अन्त से चलि आयल छी। प्रदेश सरकार किछु नहि केलकै से अपने कहि रहल छी, स्थानीय तहके बात करबे केलियै, एकटा कार्ड दिअ कि स्थानीय तहसँ ओन सेवा देतै तत्काल, ओ बात नहि, कार्ड तत्काल बढ़तै। कार्ड प्लस स्थानीय तक बहुते छै सर, कि स्थानीय तहमे अपनेके अपाङ्गता भेल व्यक्ति सबके हक अधिकार प्लस ओकरा सबके सिप विकास सबके लेल स्थानीय तहमे बजट रहै छै, ओहो सब जे विनियोजन करऽके चाही ओकरो सबके रहै छै, ओहो सब देबऽ सकैए। प्रदेशे सरकार ने अपने केन्द्र से लगे प्रदेश तीनू तहके सरकारके दायित्व ओतबी बनै छै। स्थानीय तह कोनो चीज केने छै ओहि विषयमे? एकटा तऽ भेलै कार्डके विषयमे अपने कार्ड तऽ स्पेशली जी जी स्थानीय तहमे छै सर, कि जेना स्थानीय तहमे सहायक सामग्री देबऽके बात, ओकरा सबके डाटा लेबऽके बात पूरा छै, स्थानीय तहके अधिकार देने छै डाटा लेबऽके, ओकरा डाटा लेलाके बाद एकर कथी आवश्यकता छै पहचान कऽ के ओकरा सेवा सुविधा देबऽके स्थानीय तहके छै। तऽ दऽ रहल छै स्थानीय तहमे जो तऽ मेयर कार्ड मिल गेल छै ताहिके बाद ताहिके बाद कार्ड मिल गेलाके बाद जो तऽ मेयर उपमेयर सब बुझै छै अपाङ्गता भेल व्यक्ति सबके बारेमे, ओतऽ ओतऽ अपने किछु ने किछु लगानी करि रहल छै अपाङ्गता भेल व्यक्ति सबके। अखन हमसब जे दू नम्बर प्रदेशके परिप्रेक्ष्यमे अखन सहायक सामग्री सब पर्याप्त रूपमे अपाङ्गता भेल व्यक्ति सबके दऽ रहल छै, से हमरा सबके जानकारी अबैत रहैए। जी, महासङ्घके बात करी ई तऽ भेलै अपने सरकार पर बहुते उपरा केलै कि सरकार ई नहि केलकै ओ नहि केलकै, नहि स्थानीय तऽ नहि प्रदेश सरकार नहि कोइ नहि किछु कऽ रहल छै। वास्तवमे महासङ्घके जे भेलै कि प्रदेश 2 के जते भी अपाङ्गता भेल व्यक्ति सब छै तिनकर हक हितके लेल बाजऽवला संस्था ने, वकालत कराबऽवला भेलै। तऽ महासङ्घ वास्तवमे की की कऽ सकै? महासङ्घ मात्रे बात उठा देबै ते मात्रे काज छै कि आओर कुछ काज कऽ सकै छै अहाँ सब? महासङ्घके सर हमरा सबके महासङ्घके 3 गो काज मात्रे छै। एगो अपाङ्गता भेल व्यक्ति सबके जे हक अधिकारके लेल हमसब बोलि देबऽके, ई हक अधिकार हो तऽ पुगा सरकार समक्ष पुगा, आ एगो सरकारके मित्रताके भूमिका जे नीति निर्माण करतै ओहिमे हमसब सहज रूपमे हुनका सबके समन्वय सहजकर्ताके रूपमे भूमिका निर्वाह कऽ देबऽके महासङ्घके काज है। प्लस महासङ्घके ई काज है कि कतऽ कथी भऽ रहल छै ओहि सबके जानकारी करऽके काज सरकारके आ हमरा सबके। दोसर कि हमसब अनुगमन अपनेके जतऽ जतऽ विद्यालय सब छै ओ अनुगमन ओतऽ पढ़ाइ भऽ रहल छै कि नहि अपाङ्गता भेल व्यक्ति सबके, ई काज सब हमरा सबके करऽके मात्रे दायित्व छै। मतलब अपने किछु करी, अपने भौतिक संरचना बना दी, जी जी, अपाङ्गता भेल व्यक्ति सबके पढ़ाइके व्यवस्था कऽ दी, तेहन अपने किछु कऽ दी, से अवस्था नहि छै महासङ्घ। महासङ्घके से अवस्था नहि छै सर, हमरा सबके से काज राष्ट्रीय अपाङ्ग महासङ्घके नहि छै। मतलब मुख्य काज भेलै वकालत केनाइ, अनुगमन केनाइ, जी जी, अवस्था केहन छै से सब बुझनाइ, से सब बुझनाइ, सरकार समक्ष पुगा देनाइ, हुनका सबके अधिकारके बारेमे ढकढका देनाइ, झकझका देनाइ, ई काज सब मात्रे छै। जी, बहुत बहुत धन्यवाद। जी दर्शकवृन्द, ओ छलथि किरण पासवान, राष्ट्रीय अपाङ्ग महासङ्घ प्रदेश नम्बर 2 के अध्यक्ष। आइ हुनकासँ बातचीत करै छलियै जे अपाङ्गता भेल व्यक्ति सब छै ओ सब केहन किसिमके समस्या भोगैत आबि रहल छै, हुनका सबके लेल प्रदेश सरकार हुए, केन्द्र सरकार हुए, स्थानीय तह हुए, ई सब की की काज कऽ रहल छै। अखन धरि अपाङ्गता भेल व्यक्ति सब जे राज्यसँ सेवा सुविधा भेटऽके चाही सहज रूपमे ओ किया नहि पाबऽ सकि रहल छै, तऽ इहे विषय सबमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।